विद्यापति सेवा संस्थान के तत्वाधान में शनिवार को मनाई गई आचार्य सुरेंद्र झा सुमन की 20वीं पुण्यतिथि। प्रशासनिक उदासीनता का दशकों से दर्शन झेल रहे मिथिला मैथिली के इतिहास पुरुष आचार्य सुरेंद्र झा सुमन की प्रतिमा स्थल पर सौंदर्यीकरण का कार्य एक पखवाड़ा के अंदर शुरू किया जाएगा। इसके तहत प्रतिमा स्थल पर घेराव, मेहराव, चार दीवारी, सीढ़ी आदि का निर्माण करने के साथ ही अति आधुनिक प्रकाश की व्यवस्था व रंग रोगन किया जाएगा। उक्त घोषणा नगर विधायक संजय सरावगी ने शनिवार को आचार्य सुरेंद्र झा सुमन की 20वीं पुण्यतिथि के अवसर पर विद्यापति सेवा संस्थान के तत्वाधान में आयोजित कार्यक्रम में कही। उन्होंने कहा कि मिथिला व मैथिली साहित्य को गति प्रदान करने वाले आचार्य सुमन जी की प्रति व आजीवन कृतज्ञ बने रहेंगे, क्योंकि उन्होंने राजनीति में लाने वाले आचार्य सुमन जी ही थे और उन्होंने कही कि आदर्श पर चलकर आज वह लगातार अनेक वर्षों से विधायकी कर रहे हैं। रहलखिन हन, हमर सभक नेता छलनि, पूर्वमे नगर निगम पार्षद छलाह हन Suman ji, member of the parliament छलाह, मेंबर ऑफ the assembly छलाह और साहित्य अकादमी के विद्यापति संस्थान साहित्यके ओ हम बुझै छी जे भाषा विज्ञानके सरस्वती पुत्र छलाह। भारतीय जनता पार्टी के संस्थापक, भारतीय जनसंघ आरएसएस के संस्थापक में से एक छलाह। हम चाहब जे माननीय विधायक जे हमरा सबके 5 एन टर्मसँ प्रतिनिधित्व नगर विधायक के रूपमे करैत, हुनकासँ हम निवेदन करबनि जे दू शब्द सुमन जी के आइ पुण्यतिथि पर। पुण्यतिथि छै। आदरणीय सुमन जी दरभंगा से विधायक रहलखिन, सांसद रहलखिन, मिथिला और मैथिलीके लेल बड्ड रास काज केलखिन। कई पत्र पत्रिकाके सम्पादक छथिन। मिथिला और मैथिलीके लेल जनसंघोके संस्थापक सदस्य से सुमन जी छलाह और विशेष आशीर्वाद हुनका हमरा पर रहै छै। 6 वार्डमे के पार्षद छी। ओहि सुमन जीके यहाँ आन जान हमरा बराबर जे है रहै छलै, हुनका आशीर्वाद सुमन जीके हमरा पर भेटल छै। आइ हुनका पुण्यतिथि है। एहि सुमन जी चौकके आदमकद प्रतिमाके स्थलके सौंदर्यीकरण हमरे विधायक से भेल छलै और जल्दी ओकर फेर से रंग रोगन और सौंदर्यीकरण मुख्यमंत्री क्षेत्रीय योजना से हमरा एम एल ए फंड से हेतै। 10 दिन के अंदर रंग रोगन में हाथ लग जेतै। और हम एहि अवसर पर श्रद्धेय सुमन जी के सत सत नमन करै छियै, सत सत श्रद्धांजलि अर्पित करै छियै। हम कन्हा लगा कऽ एतऽसँ बल्लीपुर तक गेल छलाह हुनकर सबमे। हम आइ पुनः निवेदन करबनि जे ई घोषणा कयलनि, एकटा घोषणा दिलीप जी कयलनि तऽ ओतऽ विद्यापति मूर्तिके सौन्दर्यीकरण भेलै। दोसर हमर सभक आइ स्वर्ण जयन्ती भऽ रहल हन बाद मैदानमे, दुनू पैट्रन मौजूद छथि और सङ्गहि हिनके आशीर्वादसँ, अटल जीके आशीर्वाद, अटल जी पहिल अंतर्राष्ट्रीय मैथिली सम्मेलनके उद्घाटन दिल्लीमे कयलनि। आइ 20म हुनका कृपासँ अमेरिकामे भऽ रहल हन। सब गोटेके निवेदन कयलहुँ हन और माननीय विधायक, माननीय बुद्ध पूर्व विधान पार्षदोके कहलियनि जे एहिबेर अमेरिका चलबाके छै 22-23 दिसंबर, 6 साल भऽ गेल छै तऽ आबिए जायत एक महीनाके अन्दरमे सब। मैथिलीमे प्रोफेसर छलथि और प्रखंड विद्वान मिथिला मैथिलीके छलथि। संसदीय कार्यके निर्वहन सेहो केने छथि। हमर पिताजी स्वर्गीय डॉक्टर नीलाम्बर चौधरीके बड़ा अभिन्न मित्र रहथिन। पहिल बेर जहन ओ दीपक छापसँ एतऽ सांसद भेलथि, हमसब तऽ बड़ छोट रही, पार्टी कोनो रहै, लेकिन सुरेंद्र झा सुमन जी पर समर्पित एक भाव रहै हुनकर, हमसब बच्चेसँ जिंदाबाद करैत रहौं। तेँ एहि अवसर पर हुनका श्रद्धा सुमन अर्पित करैत बहुत अपनाके कृतज्ञ बुझै छी और बैजू बाबूके प्रति आभार व्यक्त करै छियनि। एहि अवसर पर खोजि लै छथि हमरा सबके। आइ हुनका माल्यार्पण केलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। हम अवसर पर हुनका प्रति श्रद्धा निवेदित करै लए समवेत छी। जेनाकि एहि कात अपने पढ़ब जे ओ मैथिली भाषा साहित्यक भीष्म पितामह रहथि। आइ जे हमसभ दू चारि शब्द किछु लिख पबै छी मैथिलीमे तऽ कहै छी जे हुनकर आशीर्वाद सदिखन सङ्ग अछि। सुमन जी जखन मैथिली पत्र पत्रिकाके चर्चा हेतै तऽ सुमन जीके चर्चा केने बिना ओ पूर्ण नहि भऽ सकैए। ई सौभाग्य अइ मैथिली साहित्यके जे प्रथम दैनिक स्वदेशके ओ पहिल सम्पादक छथि। चाहे ओ सामान्य ज्ञानके विद्यार्थीके लेल होय या विशेष रूपसँ चर्चा करी, सुमन जी सब सदैव आदरणीय रहला है और कहै छी जा धरि भाषा साहित्य रहत ता धरि सुमन जी स्मरणीय रहता। एहि शब्दक।